एतऽ प्राध्यापक रहि चुकल राधा प्रसाद गुप्ता सर छथि एतऽ हमरा सब संगे। हमसब बात करब जे आखिर चुनावी मुद्दा की छै। अपने गाम टोलमे रहैत काल की देखै छियै आदमी सबके की छै एखन मनोभाव, जे केहन नेतृत्व चाही, हमसब केम्हर जायब? एखन जे एहिठाम इएह ने बदलावके स्थिति सोचै छै, लेकिन इएह जे किछु व्यक्ति आयल, किछु पैसाके बिक गेल, किछु आदमी अपन भाईचारामे चलि गेल, किछु जातिमे बैठ गेल, कुछ समाजमे हमर जे जातीय समीकरणके बात कहलियै। हाँ जी। तऽ जातीय समीकरण अहू बेर निर्णायक हेतै वा चुनावके निर्णयमे कोन कोन चीज सब जे छै से निर्णायक होइ छै? 1 2 3। देखू, एहिठाम जेना जातीय समीकरण अहाँके ज्यादा काज करऽ लगै छै, सबसँ बेसी, सबसँ बेसी काज करऽ लगै छै, बुझलहुँ ने? लेकिन कुछ कुछ परसेंटेज, लेकिन कुछ छै जे कि भाई जाति से क्या लेना देना, हमको नेता चुनना है, बढ़िआँ नेता हेबाक चाही जे हमर काज दुख सुख देखै। जेना अखन विधायक जी छथि सुधांशु शेखर जी, ओना हुनका विधायक जी एज ए ठीक छथि, नहि बजै बुझै छथिन, लेकिन दबंगता तऽ नहि छनि, ककरो जोरसँ डाँटि तऽ नहि सकै छथिन, जखन जे कहै छथिन से करै लए तैयार होइ छथिन, तऽ एज ए ठीक छथिन। लेकिन हुनको बार बार बैठौलासँ हुनकोमे की होइ छनि तऽ कनि हम ककरोमे आबि जाइ छै, एक दोसरोके मौका भेटक चाहिए जी, से ने जी। अब एखन जातीय हिसाबसँ सेहो राजनीतिक दलके उम्मीदवार सबमे जे उम्मीदवारी देल गेल छै ओहोमे देखाइ छै रंग, नहि? क्षेत्र अनुसार जे छै से उम्मीदवारके तय कऽ कऽ देल गेल छै, एहि क्षेत्रमे एहि जातिके बहुलता छै ताहि दुआरे एहि व्यक्तिके जी जी उम्मीदवारी देल जाय। बहुत सारा क्षेत्र छै, एकर चुनावके बहुत सारा छै, तऽ ओहिसँ सेहो शुरुआत भऽ रहल छै, ओहिसँ सेहो चीज स्थापित होइ छै। अब छैहे ई तऽ अहाँके बिहारमे जे समाप्त हो गेल छलै ओ तऽ जातीयताके आधार पर अहाँके बदलनाइ शुरू केलकै लालू जी, केलखिन नहि केलखिन से बात नहि, लालू यादवके समयमे जाति पर विशेष बल देलखिन, जो कि समाप्त हो गेल छलै करीब करीब। लेकिन क्या केलकै तऽ आब तऽ ओहो जनती आ हमहूँ अहाँ जनैत हेबै, चूँकि एहिठाम किछु वर्गके ज्यादा वर्चस्व कायम भऽ गेल रहै, ज्यादा शोषण करै, ताहि लऽ कऽ ई भेलै कि आम जनता सेहो शोषित भऽ रहल छलै, ताहि लऽ कऽ ओ लालू यादवके लाठी पे लाठी घुमावन तेल पिलावन वाली में लोग ज़्यादा विश्वास। लाठी घुमावन तेल पिलावन की भेलै एकर? मतलब लाठी लाओ तेल पिलाओ, लाठी लाओ लाठी मारो, लालू यादव के ई अथी रहै, मतलब गांधी मैदान में प्रदर्शनी लागल रहै, लाठी घुमावन तेल पिलावन। अच्छा, लाठी के तेल लगा के घुमावे घुमा के घुमावे के छै। लाठी बल छै, शक्ति छै, लाठी बल छै, एगो सिंबल भेलै। हाँ, जब हमरा लाठी तऽ हम कतहु कुछ कऽ लेब, तऽ एहि लऽ कऽ लाठीसँ खदेड़ देबाक सेहो अछि, जे हमरा शोषण करैए तकरा एकजुट भऽ कऽ सेहो भावना रहै। ई शोषणके बात 1990 के बाद एक उठलै, समाजवादी दौर शुरू भेलै जे सबके हक अधिकार सुनिश्चित होइ। एखन जे ओहिके बाद सरकार एलै आ ताहिके फेर काउंटर दऽ के जे राजनीतिक दल सब एलै, ताहिके बाद अवस्था की छै एखन समाजमे? समाजमे देखियौ, सवाल है कि अखन ओ जातिवादिता कनि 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 मिटल जा रहल छै, नहि से छै नहि, लेकिन कैंडिडेटके चलते, नेतृत्वके चलते सएह जातिवादमे लोक मन भरि दै छै कि हम ई फन्ना मुसलमान छी तऽ फन्ना मुसलमान कैंडिडेट छै तऽ हम दोसरो पार्टीमे तै छै कि हम मुसलमानेके वोट देबै, बैकवर्ड छै तऽ ई छै हम बैकवर्ड छै तऽ हम ओकरे वोट देबै, फॉरवर्डके वोट नहि देबै, या फॉरवर्ड छी भूमिहार छी ब्राह्मण छी तऽ हमरा जे कैंडिडेट ओकरे देबै चाहे जे केओ हो। तऽ एहि तरहक माने भेद उत्पन्न भऽ गेल छै एखनका स्थितिमे। अच्छा, एहिसँ ई भेद उत्पन्न भेलासँ आम जनताके बेसी फायदा भऽ रहल छै कि राजनीतिक नेतृत्वके फायदा भऽ रहल छै जे दिल्लीमे बैस कऽ वा पटनामे बैस कऽ निर्धारण करै छै जे हमरा कते सीट? राजनीति नेताके फायदा छै, आम जनताके की फायदा हेतै? किछु नहि। अपन जातिके नेताके देख कऽ खुशी भरै छै घरमे, बस खुशहाली मना लिअ, बस भऽ गेल, हम नेता भऽ गेलियै, हारि गेलहुँ तऽ मुँह बिचका कऽ रहि गेलहुँ। लेकिन सवाल छै एहिसँ तऽ फायदा तऽ नहि होला रे, कोनो विधायक बनतै तऽ सब वर्गके लेल विधायक नहि, कोनो योजना तऽ सबके लाभ हेतै ने, ओहिमे तऽ जातिके आधार पर बाँटल नहि जेतै। जेना देखियौ किछु नेता सबके, चाहे भाजपाएके नेता सबके वक्तव्यमे कनि ओ सब अटपटा रहल छै। नीरज कुमार छथि एकटा जदयूके प्रवक्ता, ओ कहलखिन एक जगह लखीसरायमे कतहु, या जगहके नाम नहि याद अइ, जे कि यदि है यदि हम हमको वोट नहीं देना है तो बिजली का नुकसान हटा लो, 100 फ्री यूनिट 125 यूनिट फ्री किए हैं, आप वोट हमको नहीं दोगे, हटा लो, लालटेने युग में रहना। इस नहीं बाजक चाही। अच्छा, एक आदमी अशोक कुमार यादव साहब मधुबनी के सांसद साहब, वो कहलखिन जे मुसलमान यदि हमको वोट नहीं देते हैं तो हम जो अनाज देते हैं, हम जो और फ्री करते हैं, हम जो क्या कहता है वृद्धा पेंशन देते हैं, उससे तोबा तोबा करो। ये कहने की चीज़ है? आप देते हैं तो आप सरकार हैं, सरकार की आय जो आय होती है उसके आधार पर आप करते हैं ना, जनता की जो हमको देते हैं तो हमसे आप टैक्स नहीं लेते, ऐसी बात थोड़े है। किसी न किसी रूप में तो टैक्स लेते ही हैं। सामान जितना खरीदते हैं उसमें सब टैक्स लेते हैं कि नहीं लेते हैं? तो हमारे हमसे भी टैक्स लेकर तब ना हमको देते हैं। आप अपने घर से तो ज़मीन बेच कर तो नहीं हमको देते हैं कि चलिए आप जिंदा रहिए। इसलिए यह भाषा गलत। आब ई कहू जे एतऽ मधुआपुरमे चुनावी माहौल केहन छै एखन? चुनाव माहौलमे एखन एहिठाम ई छै जेकि कहल नहि जा सकैत, चूँकि त्रिकोणात्मक संघर्ष बढ़ल छै। अच्छा, किनका किनका बीच? अहाँके एकटा सङ्गे अहाँके राकेश पांडे जी छथि, राकेश पांडे CPI के जो महागठबंधन से छथि जी। एकटा छथि NDA से सुधांशु शेखर जी, और तेसर मे उभरला अहाँके जन सुराज के शशन ठाकुर, और ओहिमे एकटामे बीचमे सेनमारी भऽ गेलै अहाँके एकटा माने संजीत कुमार उर्फ बादल गुप्ता निर्दलीय से छथि। चूँकि निर्दलीय से यह बादल गुप्ता पहिने से बहुत क्षेत्रमे अपन कंपेन केने रहथि और वोटर बनौने रहथि, अपना पक्षमे केने रहथि। चूँकि हुनका जनसुराज से टिकट भेटऽके छलनि लेकिन नहि भेटलनि, पैसाके चलते नहि भेटलनि, तऽ रत्नेश्वर ठाकुरके भेटलनि। अच्छा। लेकिन वो निर्दलीय खड़ा भेला। चूँकि रोकै छी बीचमे, पैसाके चलते नहि भेटलनि, एकर अर्थ की भेलै? हुनकर ई कहब आरोप भेलनि बादल गुप्ताके, चूँकि हमरा से 1 करोड़ रुपया मांगलथि तऽ हम तब टिकट देब, नहि तऽ हमरा नहि 1 करोड़ नहि लेब। उम्मीदवार बनऽ के लेल 1 करोड़ रुपया चाही। 1 करोड़ कम से कम चाही। 50 अहाँ छी तऽ कम से कम 40,000 रुपया अहाँ दिअ। अर्थात टिकट कीनऽ के, हाँ, टिकट कीनऽ के अइ तऽ 1 करोड़। टिकट हम रखने छी 1000 माने 1 करोड़। चूँकि अहाँ कार्यकर्ता रहली आ बहुत कंपेन केने छी तऽ हमरा 40 लाख रुपया दिअ तब अहाँके टिकट भेटत। 60 लाख डिस्काउंट में टिकट भेट गेल। भेट जायत। अच्छा, ताहि लऽ कऽ हुनका नहि तऽ सामर्थ्य नहि छनि ओते, टिकट हुनका नहि भेटलनि। फेर जनसुराज तऽ कहै छै जे ई नया धार छै, वैकल्पिक राजनीतिमे से एलै। हाँ, देखियौ ओ जनसुराज के प्रशांत किशोर जी छथि, ओ निधि की छै नीतीश कुमार जी के और मोदी जी के ओ चाणक्य छलखिन, बुझलहुँ ने? तऽ ई सोचलक जे हम सब राजनीतिक स्ट्रेटेजी बनावला या छलखिन हँ। तऽ ओहि सोचलनि जे कि भाई जब हम इतना करते हैं, हमारे ही से होता है, तो हम क्यों नहीं अपना के आपके स्टैंड करें। तो वो भी अपना 2 साल से पहले से कंपेन किए, तो अलग पार्टी खड़ा किए जनसुराज। जबकि जैसा वो कह रहे हैं विजन उनका जो है, विजन से हम भी प्रभावित हैं। उनका कहना है कि एक माने प्राथमिक विद्यालय में किसी महाविद्यालय अथी में माध्यमिक विद्यालय में सरकार द्वारा जो खर्च की जाती है वो तो प्राइवेट स्कूल भी ज़्यादा खर्च किया जाता है। एक विद्यार्थी पर प्रति महीना 8,500 रुपया खर्चा होता है, जबकि किसी भी अच्छे से स्कूल में जाइए तो 1000 से 2000 फीस होता है। 1000 रुपया लीजिए, 3000 रुपया, 5000 रुपया के यदि हम सारे बच्चों को प्राइवेट स्कूल पढ़ाएंगे 5,500 रुपया की सरकार की बचत होगी। तो उनका यह कहना है कि हम भी बच्चे को फ्री कर देंगे, प्राइवेट स्कूल में पढ़ो, फीस हम देंगे, है ना, उस समय तक देंगे जब तक हम तुम उस लायक हम विद्यालय नहीं बना लेंगे। अच्छा, तो यह विजन हमको अच्छा लगा। अपने दूसरा कि पलायन स्वाभाविक है, जो बिहार में यदि फैक्ट्री लगेगी, कारखाना खुलेंगे, तो बिहार के लोग यही काम करेंगे, बाहर नहीं जाएंगे, गुजरात नहीं जाएंगे, मुंबई नहीं जाएंगे, क्योंकि वहाँ फैक्ट्रियाँ हैं, लोग कमाने के लिए जाना पड़ता है। तो यहाँ खुल जाएगा तो ये हो जाए, तो पलायन रोकने के लिए वो अपना कहता है हम रोज़गार बढ़ाएंगे। ये सब तो अच्छा लगता है। भाजपा वाले आते हैं तो कहता है कि हिंदू मुस्लिम और भारत पाकिस्तान और जंगल राज और ये इतना ही कर जाते हैं। कम से कम ये तेजस्वी यादव तो ये भी कहता है कि हम बनेंगे 20 महीना, आप 20 साल दिए हैं उनको, तो हमको 20 महीना दीजिए, 20 महीना नहीं काम करेंगे, नहीं नौकरी देंगे तो हमको हटा दीजिएगा। कम से कम ये भी ये कहते हैं। वो तो कट्टा मार कर कहता है। अभी मोदी जी क्या कहे हैं कि तेजस्वी जी क्या कहता है, राहुल गांधी पर कट्टा दिखा करके मुख्यमंत्री घोषणा करवा लिए हैं। नाम तो नहीं लेने रहती लेकिन एहने सब नहीं नहीं साफे करके हम तो सुन लिए, नाम तो नहीं लेने रहती ना, अपने जना नाम ले लिया जे कुछ। तो ये कहते हैं तो ये करते हैं, तो ये चीज ठीक से ई सब राजनीतिक वक्तव्यबाजी के विषय भेलै। लेकिन तेजस्वी यादव के संदर्भ में कहल जाइ छै पढ़ाई लिखाई कम छै, ओकर योग्यता परीक्षण होबऽ के बाकी छै। देखियौ लालू प्रसाद यादव से जे राजनीतिक एतऽ संस्कार बनलै ओकर निरंतरता भेटतै। हम तऽ ई देखै छियै सर कि पढ़ाइ लिखाइए बहुत महा मुद्दा नहि छै। अहाँ बहुत डिलीट छी, अहाँ हम भाषा अहाँ गलत बजै छी तऽ हम अहाँ ई पढ़ाइपर बेकार नहि छै, आ हम मूर्खे छी अहाँ नीक भाषा बजै छी तऽ हमरा लेल ई बढ़िआँ भेलै ने। आँय तेजस्वी यादव किनको अपमान करै छथिन भाषा भाषणके क्रममे? ओहिठाम खेसारी लालके सम्राट चौधरी नचनिया कहलखिन हँ, नचनिया अहाँके कही कोन, ओकरामे कला छै नाचन, हमरा अहाँसँ नाचल हैत, हमरा अहाँके गीत गाओल हैत? ओकरा कला छै तऽ नचै छै, कला छै तऽ गीत गबै छै, है ने। और देखिए अहाँ अहूँ सुनने हेबै कि कि खेसारी लाल जाहि रूपमे लोक के दोसरके सम्बोधन करके, हमरा नहि लगैए जे कि कोनो P H M A P H D वला एहन वार्ता करैत हेतै। अच्छा, तऽ राजनीतिमे जे छै से पढ़ाइ लिखाइ ओते अर्थ नहि रखै छै। हमरा नहि एना हेबाक चाही। संविधान की कहै छै कि ओहि ओहि पदपर का हमरा लेल कानून बनाबै छै, हमरा विचारके सोचै छै, आ पढ़ले लिखले ने विशेष रूपसँ सोचतै, गहराइसँ सोचतै, है ने? लेकिन जखन एखन जे स्थिति चलि रहल छै, ओहिमे तऽ बुझिए नहि पड़ै छै के पढ़ल लिखल, के मूर्ख। मूर्ख आदमी बढ़िआँ बाजि लै छै आ पढ़ल लिखल अहाँके गलत भाषा बजै छै, तऽ केना बुझबै कि अहम भूमिका पढ़ल लिखलके लोकके छै? अपने एहिमे विश्वस्त छी जे पढ़ाइ लिखाइसँ बहुत बेसी अर्थ नहि रखै छै? हँ, ओते नहि, राजनीतिमे ओते अर्थ नहि रखै छै। राजनीतिके कल, छल, बल चाही। कल? कल, छल, बल। की की भेलै एकर अर्थ? कल भेलै जे कि कलम से केना हम अथी कऽ ली, छल जे केना हम लोकके पटा ली, आ बल सामर्थ्य देखाबी। कल, छल, बल। बल, हँ, ई 3 टा रहक चाही राजनीतिमे, तखने टा अहाँ राजनीति कऽ सकै छी। फेर अपने सब कहै, अपने कहै छियै जे नेता सब ठीक नहि केलै, तऽ कहै छी छल से होबक चाही। तऽ छल यदि हेतै जनता सब, केना हेतै? हेन, ई तऽ रहक चाही तऽ, लेकिन ई मतलब कि छलके मतलब जे अहाँके ठगिए ली सेहो नहि ने। हँ, ठीक छै, कतहु अहाँके, हँ, जे हेतै ने, कल्ला अहाँ चिन्ता करै छी? ई भेलै कि अहाँके प्रलोभन दऽ कऽ शान्त केनाइ। तऽ ई ई कल, ई छल नहि भेल। कल भेलै केना हम राज चलाबी, केना हमरा ई कयल जाय, कोना केलाके बाद ई अथी कयल जाय, ई कल भेलै। बल है जो नहीं करेगा तो चलो भाई, जो बदमाशी करता है उसको चलो पकड़ो, रखो ये अभी बल भी, बल का भी प्रदर्शन कीजिए। घरों में देखते मुँह से कही छै कोनो धिया पुताके नहि माने तऽ 2 थप्पड़ लगा दै छै।